दोस्तों, अभी मैं दिखाने आपको जा रहा हूँ कि अभी A M film production Maithili drama company के तरफ से सरस्वती पूजा का तैयारी चल रहा है। उसके लिए सेटअप देखिए लगाया जा रहा है। आपको अच्छा अच्छा वीडियो बनाया जाएगा आप लोगों के लिए। और इस सेटअप में बहुत सारी फिल्में बनेगी, वीडियो बनेगी, जो आपको दिखाया जाएगा। अभी इसकी सेटअप जो है तैयार हो रही है, आप लोग देखें कृपया। देखिए कैसे कैसे मंडप तैयार कर रहे हैं लोग। देख लियो, देख लियो, अखन तैयार भ रहल छै सेटअप। सरस्वती जी के ई सेटअप लागि रहल है और बढ़िया से एहिमे सरस्वती मैया के बेर हमसब शूटिंग करे के लेल छी। स्थानीय कलाकार हमरा साथ मौजूद छथि, साथ में ललमुनिया जी सेहो उपस्थित छथि, साथ में ढोरबा जी अखन छथि जे साक्षात कैमरा पर अपने सबके देखा रहल छै। साथ में चुनालाल जी सेहो छथिन। चुनालाल जी अखन गेलथि हन केसौर बैर अनै के लेल, कियाकि सरस्वती मैया के सेटअप लगतै। आ ढोरबा जी बुनिया के दर्शन कतऽ करा छना दै छी। रहलै हन ढोरबा यौ? जी अइयो कनि अपने। बुनिया कतऽ छना रहल छी यौ सरकार? देखियौ कैमरा ई करै छलकै, आब हम कैमरा पर आबि गेलहुँ हन और ई अपन मुखार बिंदु देखा रहल छथि। सरस्वती मैया के बनि रहल यऽ पंडाल के तैयारी में हमसब छी जे नीक नीक वीडियो बनाबी। तऽ डरवा जी, जी जी, अपने बतैयौ सरस्वती पूजा के की की नया नया अपना प्रोडक्शन से एतै। अखन हमसब सेटअप लगा रहल छी सरस्वती मैया के, ओहिमे हुनका विराजमान कऽ कऽ नीक नीक वीडियो हमसब बनायब आ अपने सबके बीच भेजब। देख लियौ, तैयारी चलि रहल छै। कनि सोझा घुमि कऽ कहाँ गेलियै लाजो जी? कनि सीधा घुमियौ, कनि अपन जे छै दर्शक बंधुसँ गप करियौ। सर कथी हम गप करी? ओ नहि नहि, सबसँ पहिले तऽ हिनका सबके प्रणाम पाती करू दर्शक बंधुके, जे जिनका कृपासँ आइ जीरोसँ हीरो लोक बनै छै। और बतैयौ कि सरस्वती पूजा केहन रहतै एहि बेर वीडियो? सरस्वती पूजा के वीडियो एहि बेर बहुत अच्छा बनते और इहे पंडाल में बनते, ढेर सारा वीडियो बने वाला छै और चैनल पे जाए वाला छै। अहाँ सबके बीच में जेबे करत, देखे लेबे के चैनल। आब रानी जी हमरा बीच मौजूद छै। रानी जी आउ, इम्हर आउ, एहि कात आउ, इम्हर रानी जी आबि गेलै। तहन ताली से कनि रानी जी के स्वागत करल जाय। आउ कनि आगे आउ, देख लियौ। गोर छुके गोर लागै छी अहाँ सबके। हमर सबके वीडियो केहन लागे होय अहाँ सब कमेंट में जरूर बताएं। आ सरस्वती पूजा के हमसब वीडियो बनबै छी, नीक लगे हो तऽ कमेंट में जरूर बताएं। आ बड़ा धूमधाम से हमसब सरस्वती पूजा करबै इहें पर। देख लियौ रानी अहाँ जी सब। बहुत अखन कऽ रहल छथि, मेहनत कऽ रहल छथि अहाँ सबके हंसे हंसाबैके लेल। सब कलाकार लागल छथि, रानी जी मौजूद छथि, ढोराहीपुर के ढोरबा जी छथि जी। नमस्कार। इम्हर ललमुनिया जी से उपस्थित छथि। नमस्कार। इम्हर भाई साहब अपन जे छै से अहाँ कनि। हेलो दोस्तों, मैं रघुवीर कुमार भरवारा दरभंगा जिला से हूँ और मेरा वीडियो कैसा लग रहा है प्लीज़ आप लोग कमेंट्स में ज़रूर बताइएगा और वीडियो को शेयर जरूर कीजिएगा। और एहिसँ पहिले हो ई अहाँ सबके काफी मनोरंजन करेने छथि। ई जे कलाकार छथि से काफी सारा प्लेटफॉर्म पर में ई अपन कला के जलवासँ अहाँ सबके मनोरंजन करेने छथि। और हमरा लागैए कि अहाँ सब हिनका चिन्हैत हेबै आ नहि चिन्हैत हेबै तऽ ई बता देता दू चारि शब्दमे। हेलो फ्रेंड, मैं इससे पहले लाइकी चलाता था, लाइकी बंद हो चुका है, अब मौज पे आ चुका हूँ। तो मौज पे आप लोग मेरा आईडी को जरूर फॉलो कीजिएगा और बिहार का लाल नाम से सर्च मारिएगा। और टिक्की ऐप आ चुका है, टिक्की ऐप पर भी देख सकते हैं मेरा वीडियो। बुझलियै? तऽ ई सब पहिले अहाँ सबके मनोरंजन ओहो प्लेटफॉर्म पर ई कऽ रहल छथिन। साथमे हैया मनसुखा जी सेहो छथि। नमस्कार, अहाँ सबके सरस्वतीके पूजाके तरफसँ हार्दिक हार्दिक शुभकामना दै छी। आओर हमर वीडियो अहाँ सब देखै छी, बहुत सौभाग्यके बात है हमरा सबके लिए। एनाहिते वीडियो देखू, सब्सक्राइब करू आओर शेयर करू, लाइक करू आओर हमरा सबके आगे खूब बढ़ाउ। चलू, कहाँ गेलखिन? आब अहाँ सबके चुनालाल के दर्शन करा। चुनालाल जी के लेल जोरदार ताली। मंच के टंच कलाकार, मंच के टंच कलाकार देख लियौ, दू सीढ़ी नीचा भऽ जाउ कियाकि हम छोट पड़ि रहल छी अहाँके तक। आउ नीचा, आउ नीचा, टावर नहि धराउ। देखियौ ई टावर धरा रहल छलखिन। नीचा उतरू, नीचा उतरू और और अइयौ। बस आब अहाँ लेवल में एलियै, ज्यादा ऊंचाई पर चलि गेल छलियै। नमस्कार श्रोता बंधु, अहाँ सबके सरस्वती पूजा के अहाँ सबके शुभकामना दऽ रहल छी। आ अखन हमरा सबके शूटिंग चलि रहल है अखन सरस्वती पूजा पर। जते एते नीक से नीक वीडियो हमसब बनायब और अहाँ सबके बीच में पेश करब। अहाँ सब देखैत रहब, मनोरंजन लैत रहब आ जे भी टूटी फूटी हेतै ओहिके कमेंट के माध्यम से अहाँ सब बता देल करब, ताकि हम सब सुधारे के आ कोशिश ताकि हम सब सुधारे के कोशिश करब। देख लिअ, समस्त कलाकार उपस्थित छथि एतऽ। रंग बिरंग के वीडियो बनऽ जा रहल अइ आओर एहिमे जे छै से दू चारि गो शब्द जरूर पंक्ति हेतै सरस्वती मैयाके, कियाकि सरस्वती माताके सरस्वती पूजाके उपलक्ष्यमे ई वीडियो हमसब बनाबऽ जा रहल छी। तऽ दू चारि पंक्ति गेता अपन मुखार बिन्दुसँ लाजो जी। चलू लाजो जी सुनैयो कनि सरस्वती पूजाके दू चारि पंक्ति गीत। हमरा मैया तू केलही निराश, छोड़बो ने आस और करबो उपास। आहा हमरा मैया गेलही निराश, छोड़बो ने आस और करबो उपास। हमर गीत केहन लागल हमरा जरूर बतायब। गीत एतबे टा छलै ये? सर आगे बहुते छै, ओते लम्बा गबै नहि। ओ अच्छा, प्रोग्राम होतै ओहि दिन तऽ हिनकर कहनाम छनि जे अखने सब गीत गाबि देथिन तऽ अहाँ सब वीडियो में की देखबै, ताहि दुआरे टेलर देखेलथि हन। मतलब फिल्म अहाँ सब देखबे करबै जी। तऽ इएह के साथ प्रेम से बाजू सरस्वती मैया की जय। अब अंदर में हम सब जा रहल छी, सब आदमी काम कऽ रहल छथिन। देख लिअ मनसुखा जी लागल छथि इम्हर। हाँ देख लिअ सब आदमी सब जे छै से एकदम सेटिंग कऽ रहल छथिन। और अहाँ सबके बीच बहुत जल्दी एहि लोकेशन पर में जे छै से अहाँ सब वीडियो देखबै। सरस्वती जी के पंडाल बनि रहल छल, तैयारी चलि रहल छै, रंग वंग सब होतै सरस्वती पूजा में। एगो कहावत में की छै, एगो कोन साइड कहल गेल छै यो? आँय कोन कहल गेल छै? कि की कहै छै? की कहै छै? रंग के भंग जमा है भैया। नहि नहि नहि, माता माता रानी के, माता रानी के, माता रानी के हाँ, कोन कहियौ छलै ना। हन? जयति जय जय माँ सरस्वती, आहा विनती करूँ हम सब अनजान। अरे कथी कथी के लिए फिर से कही? की जय जय माँ जयति सरस्वती, जय जय माँ सरस्वती, हम सब तो अनजान हूँ। मैया के लेल भक्त कमल अनजाने रहै छै। फूल से निकली है माता, मैं सब आपके शरण में। कमल फूल से निकली है मैया, मैं सब आपके शरण में। जयति जय जय माँ सरस्वती विद्या ददाती विनियम, जय जय माँ सरस्वती मैया विद्या ददाती विनियम। विद्या के देवी माँ सरस्वती के पूजा अर्चना अहाँ सब धूमधाम से करू। और हम सब बस इएह चाहै छी कि बढ़िआँ से बढ़िआँ वीडियो बनाबी और अहाँ सबके घर बैसल मनोरंजन कराबी। ई सब कलाकार राति दिन काज कऽ रहल छथि और बढ़िआँ वीडियो तऽ तखन लगतै। हमहूँ गाना सुनाबै हाँ, चाहै छी हाँ, सरस्वती माता हाँ, के। जरूर जरूर। जहिया से हमरा भी सर लग मैया, ओहो जहिया से हमरा भी सर लग मैया, जिंदगी भेलै सुनसान गे। ओहो जोगे मैया ई की केले, आहा जोगे मैया ई की केला, हमरा बना देला गे। हे गे मैया गे हमरा बना देला। सरस्वती मैया की, बिना पुस्तक धारने की, हंसवानी मैया की, बिना पुस्तक भगवत भारत देश नमस्ते। सरस्वती महारानी की। सरस्वती मैया के हमेशा एनाहिते जयकार जय जयकार लागल रहतै, कियाकि सरस्वती पूजा के दिन जखने नजदीक अबै छै कि चारू बगल के एकदम समय हर तरफ एक अलग ही बुझाए लगै छै और भक्तिमे लागऽ लगै छै। सब आदमी जोर शोरसँ सरस्वती पूजाके तैयारी करऽ लगै छथिन। तऽ अपने सब श्रोता बन्धुसँ, अपने सब दर्शक बन्धुसँ हमसब अब विदा माँगै छी और बहुत जल्द नीक नीक वीडियो लऽ कऽ अपने सबके बीच प्रस्तुत करब। तब तक जय। प्रतिमो के एक बार देखा दियौ हाँ दर्शक बंधु सबके। प्रतिमा के देखेबै नेक्स्ट वीडियो में। हाँ सरस्वती मैया के डायरेक्ट लाइव दर्शन करेबै हिनका सबके। तऽ हमरा सबके जाइके इजाजत दिअ, फेर मिलब नया वीडियो लऽ कऽ। अगर वीडियो नीक लागे तऽ चैनल के सब्सक्राइब कऽ लेब, लाइक करब और कमेंट जरूर करब। इएह के साथ जय मिथिला, जय मैथिली।